सकरीसँ बिरौल तकके सड़क आओर सङ्ग सङ्ग धरौड़ासँ दोनारि तकके सड़कके फोर लाइन करबाक ई स्वीकृति ओहिठमा माननीय संजय जी झाजी लगमे ईश्वर मण्डल जीके द्वारा ई ज्ञापन देल जाइ छै। हालाँकि हँसैत मुस्कुराइत अन्दाजमे संजय झा जी जे छै से ई एकटा जिक्र सेहो केने छलखिन या ईश्वर मण्डल जीके कहने छलखिन यऽ जे अहाँ दरभंगा ग्रामीण विधानसभासँ आब बेनीपुर विधानसभा अर्थात विनय बाबूके विधानसभामे सेहो घुसि रहल छियै। सकरी से बिरौल फोर लेन, ये तो ठीक बात है। सकरी से बिरौल फोर लेन, दोनार से धरोड़ा फोर लेन, ये तो विनय बाबू का एरिया में आप जा रहे हैं। तथा हास्य विनोदक संग जे छै से ओहिठमा ई ज्ञापन सौंपल गेल रहै आओर ई ज्ञापन जखन एन एच I के देल गेलै, माननीय नितिन गडकरी जीके देल गेलनि, स्वीकृतिवला माननीय नितिन गडकरी जीके जे ओ लेटर पैड पर मे ओ जे तमाम बातचीत जे दुनू सड़कके स्क्रीन पर ओहिना देखाइत हैत, ओ सोशल मीडिया पर बहुत तेजीसँ वायरल भेलै। नमस्कार, स्वागत कऽ रहल छी जागू मैथिलमे। हम शिवम कुमार चौधरी। एखन हमसब दरभंगासँ जे कुशेश्वर स्थानवला रास्ता छै आओर एक तरफ ई सकरीवला जे रास्ता छै ओहि चौराहा परमे छी। धरौड़ा बगलमे बजरंगबलीके मन्दिर छै, ई पहचान छियै एहि चौकक। आओर हम सहयोगीके कहबनि जे चारि कदम आबथि आओर अहाँके देखा दी जे एहि जगह परमे ई कॉर्नर छै। एहि जगहसँ एक तरफ जे छै से दरभंगा दोनारिके लेल रास्ता जाइ छै, दोसर तरफ जे छै से सकरीके लेल रास्ता जाइ छै आओर तेसर तरफ हम सहयोगीके कहबनि एक बेर कैमरा घुमा कऽ देखा देता जे तेसर तरफ बिरौलके तरफ रास्ता जाइ छै। आइ ई जे छै से टू लाइन छियै, एक तरफसँ जाइके एक तरफसँ आबैके गाड़ीके सुविधा छै एहिपर मे। लेकिन आब ओ दिन दूर नहि छै जे बहुत जल्दी ई फोर लाइनमे भऽ जेतै। फोर लाइन भेलासँ जे छै से एहि क्षेत्रके बहुत बेसी फायदा हेतै। यातायातके जे कनेक्टिविटी छै ताहि तमाम चीज परमे जे छै से सुविधा हेतै, लोकके जे छै से आवागमन अधिक हेतै। एहि सब क्षेत्रमे बड़का बड़का कम्पनी सब जे छै से जखने फोर लाइन सड़क हेतै तऽ बिजनेसके जे छै से बहुत रास मांग हेतै। अगल बगलके गाम घर जे सब जे छै ताहि सबमे जे छै से जमीनी वैल्यू सेहो बढ़िकऽ आसमान छूतै। एहि सब सब प्रकारके चर्चा जोर शोरसँ चलि रहल छै। ताहि जोर शोरके बीच जमीनक सर्वे फोर लाइनके लेल, चूँकि जतेक रङ्ग जतेक व्यक्ति सब सङ्गे हमसब भेँट घाँट करै छी हुनका सबके मुँहसँ अनेक रङ्गके बात सामने आबै छै। हालाँकि एहि तमाम बातपर हमसब पुष्टि नहि करब। केओ कहै छथिन जे बीच सड़क ई जे सड़क छै एकर जे बीचमे जे ओ वाइट पट्टी मारल छै तऽ एहि वाइट पट्टीसँ केओ कहै छथि जे 20 फीट एक तरफ आओर 20 फीट एक तरफ लऽ रहल छथि, केओ कहै छथि जे 30 फीटके सर्वे भऽ रहल छै। हालाँकि सर्वे रिपोर्ट जाबत तक सामने नहि हेतै ताधरि जे छै से एहिपर मे किछु भी कहनाइ उचित नहि हेतै। तऽ हमसब एखन इन्तजार कऽ रहल छी, सर्वे हेतै, सर्वेके बाद एस्टिमेट हेतै, एस्टिमेटके बाद चूँकि ई जे ई वाई पॉइंट जे छै, ई वाई पॉइंट, ई वाई पॉइंट विशेष रूपसँ ध्यानमे राखऽ पड़तनि सब गोटाके। चूँकि एहिठमा या तऽ फ्लाई ओवर बनबऽ पड़तै या फेर एकटा सुन्दरसँ सर्कल बनबऽ पड़तै। चूँकि तीनू कातके जे ई सड़कके मुख्यतः छै एकरा सर्कलमे जे छै से जोड़ऽ पड़तै आओर तकरा बाद ई सड़क फेर पुनः जे छै से ओ तमाम यातायातके दृष्टिकोणसँ ओ तमाम दृष्टिकोणसँ जे छै से एहि सबके क्षेत्रके जे छै से आगू बढ़तै। लाइन जे बनै छै ताहि फोर लाइन बनलासँ की सब फायदा हेतै, की सब सुविधा हेतै, ओ तमाम चीज अहाँ सबके बता दी जे आवागमन तेज आ सुगम भऽ जेतै। यानी एखन जेना गाड़ी सब हमरा अहाँके सब गोटाके कोनो रास्तासँ एक दोसर जगह परमे जाइमे जे किछु विलम्बता होइए, जाम विभिन्न प्रकारके जे समस्या होइ छै ओ सुगम भऽ जेतै, तेज आओर सुगम भऽ जेतै, जामसँ मुक्ति भऽ जेतै। पहिने चर्चा केलहुँ जे फोर लाइन बनलासँ सड़कपर जाम कम लगतै आओर जाम कम लगतै तऽ आदमीके जे छै से अपना मंजिल तक जाइमे आसानी रहतै आओर समय कम लगतै। तेसर व्यापारमे बढ़ोतरी हेतै। जखने फोर लाइन हेतै ट्रांसपोर्टिंग बढ़तै, लोक सबके दोकान दौरी जे छै से अधिक हेतै, रोजगारके अवसर सेहो हेतै, किसानके सेहो लाभ भेटतै, दुर्घटनामे कमी हेतै। चूँकि सड़क चौड़ा भऽ जेतै तऽ दुर्घटनामे कमी हेतै। शिक्षा स्वास्थ्य आओर शिक्षा आओर स्वास्थ्यके दृष्टिकोणसँ अगर हमसब देखै छियै तऽ जखने कनेक्टिविटी बढ़िआँ हेतै तखने तऽ नीक बच्चा सब जे छै से इसकुल कॉलेज तक जल्दी पहुँच सकतै। अस्पताल आपातकालीन स्थितिमे अहाँ तुरन्त अस्पताल तक सेहो पहुँच सकै छी। क्षेत्रीय विकास तेज हेतै आओर क्षेत्रीय विकासके सङ्ग सङ्ग पर्यटनमे वृद्धि हेतै, पर्यटनमे वृद्धि हेतै आओर जमीनके जे वैल्यू छै, जे चारू कातके बगलमे एहि हाईवेके एहि फोर लाइन सड़कके जे दुनू कातके विभिन्न जे गाम छै, जाहि रास्तासँ ई फोर लाइन सड़क गुजरतै, ओहि तमाम जमीनके जे छै से वैल्यू बढ़तै। ओ तमाम जमीनके जे छै से वैल्यू बढ़ि कऽ, जेना एखन मानि लिअ एकटा अन्दाजा कहि रहल छी जे कोनो जमीनके कीमत अगर एखन 30 लाख टका छै, तऽ ई फोर लाइन बनलाके बाद ओहि जमीनके कीमत करोड़ोमे भऽ जेतै। तऽ चाहब ई वीडियोके सब गोटे अधिकसँ अधिक शेयर कऽ लिअ। हालेमे हमसब देख रहल छी जे सकरीसँ धरौरा जे ई सड़क छै, हालाँकि हैंड ओवरो नहि भेलैए, ई एखन बनिए रहल छै। विभिन्न ई सड़क जे छै से पूरा बनि रहल छै, सड़कके किनारे नाला बनि रहल छै ना बहुत रास, तकर बाद गैसके पाइपलाइनके काज सब चलि रहल छै। एहिके किनारमे सँ जे छै से गैस पाइपलाइन गुजरलैए। विभिन्न गाममे नवका नवका नाला जे मुख्य सड़कके सङ्ग छै, ओ नाला सेहो बनि रहल छै। तऽ ओ सब ओहि सब चीज परमे जे छै से असर हेतै। चूँकि नाला केवल बनिते रहि जेतै, बनि रहल छै टूटि रहल छै, बनि रहल छै टूटि रहल छै, उपयोगमे नहि आबि रहल छै, ओ रख रखावके कारण होइ या ओहिमे विभिन्न समस्याके कारण, ओहि तमाम चीज परमे वीडियो टूमे हमसब बातचीत करब। तऽ चाहब एहि वीडियोके सबगोटे अधिकसँ अधिक शेयर कऽ लिअ। एहिके सङ्ग आब आज्ञा दिअ। जय मिथिला, जय हिन्द।